तिलकैया यो लड़की के भैया अच्छा अच्छा शर्ट तिलकैया यो लड़की के भैया लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया अच्छा अच्छा घड़ी तिलकैया यो लड़की के पापा अच्छा अच्छा घड़ी तिलकैया यो लड़की के बाबू लड़का छै जिम्मेदार यो लड़की के बाबू लड़का छै जिम्मेदार यो लड़की के भैया अच्छा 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 चेन तिलकैया यो लड़की के भैया अच्छा अच्छा घड़ी तिलकैया यो लड़की के भैया लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया। दैया के दैया ये फोफी दाई। हाँ भौजी। वाह वाह, ये यहाँ के मेहंदी कितने लाल है ये। वैसे तो बहुत लाल भेले ना। एहि के मतलब अहाँ समझे छियै की अहाँ के घर वाला अहाँ से बहुत प्यार करैत हो। हमरा से बहुत प्यार करता? हाँ। ई कोन बात, मेहंदी लाल होला से हुनकर की मतलब छै? मेहंदी लाल होला से जे घर वाला ओकरा से बहुत प्यार करैत रहे छै ओकर मेहंदी एकदम लाल होय। आ जेकर घर वाला नहीं प्यार करे ओकर मेहंदी नहीं लाल होय छै। देखियौ त कते रंग चढ़ल है अहाँ के। की मां इसे बात छै भौजी? हाँ ये दूर जाओ की बात करे छी। जे मतलब होय वाला हमर घर वाला छथिन हुनका त हम देखने तो नहीं छियै, तो की हम घर वाला के नाम से मेहंदी लगाओ की लाल होते? भौजी ये भौजी कल की कल किया हम भैया के वीडियो कॉल फोन करू ना, एहि दुआरे हम मस्का लगा रहल छियै। हाँ हाँ, किया कि ओत जे तिलक होइत होते ना और भैया के जे वीडियो कॉल करबे तो वही के बहाने हम अपन होय वाला दूल्हा के देख लेब। ये सुनू ना कथी कहै छी की अहाँ के भैया के बदमाशी, ओहि बीच में हम फोन करू त फेर चार गो गाली बात दे देती। ये अहाँ के धरफराइल किया छियै? दू चार दिन के बाद अहाँ के शादी होय बेटा करत। दू चार दिन के बाद शादी के बाद सब अपन दूल्हा के देखे छै, लेकिन कम से कम शादी होय से पहले तो देखे के चाही ना। आखिर केहन छै हमर दूल्हा, देखे में नहीं छै। हमरा बिना कहले सुनने बिना लड़का के देखे ले शादी हमर फिक्स कर देलकै। हमरा पते नहीं कि हमर दूल्हा केहन छै नहीं छै। हाँ, जे बाप दादा जहाँ पर फाइनल कर दै छै ओते लड़की के शादी होय छै। आब त अहाँ के शादी होय वाला नहीं है, अब जते मन हो ओते मन भर। कहली लड़की के भाय छियै ना अहाँ? नीक नीक सामान जे छै हमरा देवर के तिलके आब डुप्लीकेट सामान सब न कहलो घड़ी पर पानी नहीं ना चढ़ायल छै ना, एक नंबर है प्योर। हाँ त से कह देखिए बड़ी अरमान से हम अपन देवर के जे छै लाड प्यार में पालने छै। एकर हर शौक से हम चाहे छै कि पूरा हो, तै चलते नीक नीक हमरा देवर के जे छै वस्त्र सब दिया। ओइला यहाँ चिंता नहीं करू, लड़का ला कोट पैंट कहलियन कि लड़की के पिताजी जे छथिन से पीछे किया बैसल छथिन, आगे अथिन ना सब सामान बढ़िया बढ़िया तिलकेथिन। एको गो सामान आगे काटे वाला नहीं है, एहन तो घरो में नहीं आता आगे सामान। केहन बात बाजै छथिन, हमरा घर में किया नहीं रहत? ए ई की ई डुप्लीकेट सामान सब हेतै त कहतै कि जे हमरा घर में नहीं छै। ऐसे नीक नीक कोट पैंट हम अपन देवर के पहिराबै छी से देखै छै सब छै एकदम बढ़िया छै हम देलियै। ए आप शांत करू ना, ये भ गेलै वहां पर राखू ना साइड में। अब दियो कथि लायल छी? सामान सब में कोनो दिक्कत नहीं, सब फैंसी दुकान में लेलियै। मारा कि कहां मां से आए लैला वंगा बनिया आओ रोजा फर बनिया है, कहां मां से आए लैला वंगा बनिया आओ रोजा फर बनिया है, ललना है कहां मां से अलै तिलक देउआ तिलक लेने बैसल हे, ललना रे कहां मां से अलै तिलक देउआ तिलक लेने हमरा की घुमा दियौ, बुझै छै बच्चा छै की ससुरे से आए बनिया आओ रोजा भरा बनिया है, ललना रे ससुरे से अइलै तिलक देउआ तिलक लेने बैसल हे ललन रे ससुरे से अइलै हे देख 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 किया खोलै छियै यौ हाय लागै छै बाबू ठेका खोलै छै खोलै के की बात छै दमाद के तिलकाबे ला रहन कने एते जोर जोर से बजै अरे राघव भाई उ हमर ससुर छथु यौ बौआ हां तिला पिनकाय आदमी के अहाँ बार बार परेशान करै छै रजाउ राघव अहाँ ने छी न बेचारा के नहीं तंग करियो बड़ा पिनका आदमी कुछ बोल तखने धोती छी दैया कुछ कर जाए बाबू की करबा समधियाना में आयल छ त कनी हंसी मजाक होइते रहो गोस्सा नहीं होते। अच्छा हटाओ ई भ गेलै ई पैसा राखू ऐ सब में होबे करे छै कते तमसाय छै पैसा दियो तो गार्जियन के हाथ में पैसा वहां पर राखल छै के भेलै गार्जियन लाओ राखू और कथि चाहिए और दियो हाथ में मिठाई बढ़िया सुधा होटल से लेलखिन हन कि नहीं? हां कियाकि हम सब सुधे वाला खाइ छियै। स्वीट होम से मिठाई ले लियन स्वीट होम से। हां तें कहै डुप्लीकेट किया देबै गीत आर गाइयो ना अहाँ सब त सकबे नै करै छै गीत गाबै। केहन बात बाज कनी एकटा गा दियो ना होय त बुझियो हम गेबै कना अहाँ सब चारि गो महिला कथि ला बैठल छियै नाम ले। हां आय अरे गाबियो ना गीत ये गायर पड़बै आप देखियो ना केहन कनी सौरभ जे होइया से कहब। देखे ना कि साले समधी अंगना गया दरवाजा समझ के साले समधी अंगना गया दरवाजा समझ के अरे भूख लगे तो साले समधी खाने को चले अरे भूख लगे तो साले समधी खाने को चले उबालल सुतनी खा लिए रसगुल्ला समझ के उबालल सुतनी खा लिए रसगुल्ला समझ के साले बरतिया अंगनाया गया दरवाजा समझ के साला बरतिया अंगनाया गया दरवाजा समझ के लगे तो साले बहन के लड़के पानी पीने को चले। हाँ हमरे गाइड दिया बहन के भाई पानी पीने को चले हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के। जा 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 देखियो राघव भाई हिनका नींद लागल छै ना तखै लायलखिन बेटी के दमाद के तिलका देला हाय अहीं त सुतै छलियै हम सुतै छलियै यो ठंडा पिया दिया के आय सुति रहले हमरे देह पर की दारू दारू पीने छियै अहीं की पीने छी आ दारू हमरा कहै छी लाइया बाबू कैला एते हल्ला कर छ ये ना कोन खाइ छल हमरा गिरा है आ उहां के यहाँ त सुतै के घर में लियो ठंडा पीबै से बात जे कहै छी हुनको नींद लागल होतै तें त मरा गेलखिन हम सब कहाँ मराइ छियै समय कहलौं कि बाबूजी देखियो समधो कहा जाइ छै बाबूजी कहलौं कि बेटी के बियाह के चिंता एते छन जे बियाह छन भरि रात नहि सुतै छथिन। हमरा क्या चिंता रहत हमरा त एमे के चाहे धूमधाम से करिए एमे चिंता के बात नहीं हटाओ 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 एकरा हटाओ रखू और किछ ले आयल छियै यौ आय और किछ छै नहीं भ गेलै जते सामान छलै सब त तिलकाइए देलियै दइए देलियै भ गेलै ना गाड़ी न दै छी मजाक करै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी हमर देवर जी कुमार अहाँ के बहिन मांगै छी हमर देवर जी कुमार अहाँ के बहिन मांगै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी हमर बाबू कुमार अहाँ के कन्या मांगै छी हमर बाबू कुमार अहाँ के कन्या मांगै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी हमर चाचा कुमार अहाँ के चाची मांगै छी हमर चाचा कुमार अहाँ के चाची मांगै छी। की राघव किछ कहै ला चाहै छ तहन और कोनो काम हम छ बाहर के यौ बौआ बिधार भ जेतै तहन ने जैतो कतऽ जाइ छी यौ आब आय हमरे आब जे कहै के हेतै हमरे आब भौजी कनी आइ आय जल्दी अभी विध सब कनी मनी बाकीए छै आब भाई राघव अब हमरा और जगह जाके छै आब कहली लड़की छथिन न बढ़िया। लड़की बढ़िया नहीं रहते त खराब रहते। से त फोन पर बात करे छे, बोली विचार त बड नीक लागे हमर दियादनी के। हम त चाहे छे कि जल्दी से जल्दी आबि जाए आ घर के काम काज से जे छे हम छुटकारा पाली। देखियो लड़का के हम तिलकाइए देलिए हन, आब रहि गेले दिन दै के, त दिनो हम आके the देब। बढ़िया दिन ये 20 तारीख का शुभ दिन छै। हां लगन ओइ दिन छै है ना, ओइ दिन बहुते लगन छै। यो दोस्त सुखले सुखले तिलक रो कुछ तो कथा ले। अरे हेते, अरे नहीं आधा तो कुओ के दाम तो एकदम दी। अरे हेते खर्चा बर्चा देबो दोस्त, तू कथि ला घबराइ छै? अखन तिलके भेले ने। अरे तिलक भेले त बुझी बियाह त नहीं भ गेले, आधा बियाह भ गेलो बुझी तो। ए अरे दोस्त तू घबराइ कथि ला छै? अरे जे खर्चा लेके हेतो बियाह रात में ल लिया, बियाह रात में हम अखने छिटक के भागे छै, कहै छै चुना लाल त एम्हर भागे छै, ओइ दिन तू कतऽ भागबे? नजरो नै आबे लागैया हमरा। ए केहन बात करै छै? अरे नजर कम दैया बाप। अरे जे खर्चा हेतो तोरा हम बियाह रात में देबो। अच्छा देखै छियो कते खर्चा करै छी बियाह रात में। बाबू। हां बौआ एगो बात कहिया? बाज ने बौआ। लेकिन खान पियन में थै थै क देलकै। ए तेहन थै थै क देलकै से नाम कमा लेलकै। ए आ घरो द्वार देखला लड़का के कते नीक छले, कोठा वाला घर छले, दू मंजिला। एहन घर एते घुमली त कतौ नै छले पूरा गांव में, पूरा टोला मोहल्ला में नहीं। लेकिन एगो बात और कहै छै बाबूजी, पहले तिलक वाला काम त सम्हरि गेलै। हां हां हां। लेकिन विवाह वाला काम केना सम्हरती हो? उहो भगवान दया से सम्हरि जेतै उहो काम। देख कुटुम कहलकै कि 150 बाराती से ऊपर हम लके आब, बुझलिए? हाँ। लेकिन खान पियन जे होते, भोज भात जे होते, तो ओता पर मस्ताज रहे पड़तो। उ त पूरा टाइट रह पड़ते। हां। गन्ना की हेतै से नाश्ता सब जे पैक होते तो ओता पर रहे पड़ता। कौन बाराती खेलके नहीं खेलके, कौन साराती खेलके नहीं खेलके, सबके देखभाल करे पड़ता दुनू गोटा के। उ तो भाई के पूरा टाइट नहीं रहबे तब केना बटिएते कोनो चीज। तै द्वारा हम चाहे छे कि शुभ शुभ के विवाह खाली भ जाए। हां। फोफी दाई जे अपन ससुराल बैस जाए। उ तो भगवान दया से हेबे करते, ऊपर वाला दया से सब पूर्ति करे छे। अरे जतन से हम सीता दाई के पोसली, राम सीता दाई के पोसली, से हो राम चंद्र ले जा, से हो राम चंद्र ले ले जा। लियो मिली लियो सखी है सहेलिया, राम सखी है सहेलिया, आता जयथिन अपन सासुरा। कहली पाहुन बैठू ताले, समझलिए? गाड़ी एतै तब ना जेबै। हां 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 दाय अहाँ बैठू ना। नहीं भौजी हेलो राघव भाई। अरे भाई कहाँ चाहो? अरे अतः बिदागरी के लेल सबटा सारा चीज सब तैयार भ गेलै। आ गाड़ी वाला कतऽ है? जल्दी आबा अंगना में, सब तैयारी छै एतऽ, जल्दी आबा। ठीक छै। आहुन की भेलै, की भेलै गाड़ी वाला के? की भेलै गाड़ी वाला के की कहिए भैया हिनका। हाँ अरे जते बराती में गाड़ी आयल छलै और गाड़ी सब तो राइते चलि गेलै बराती सबके लऽ के, आ एगो गाड़ी वाला के रोकने छलियै, कहलियै कि घोर में जते दुल्हा दुल्हिन जते तो ओहि में बैठ के जते, आ से उ गाड़ी वाला धोखा दऽ देलक एनबे टाइम पर। देखियौ तऽ फेर विदागरी केना हेतै कन? आँय जब गाड़ी वाला ना समझ में नहीं आबि रहल, जब भागि गेलै तऽ आब की कऽ सकै छी हम? आइए की भेलै, विदागरी में लेट हो रहल छै। अरे गाड़ी वाला धोखा दऽ देलकै, देखै छियै भागि गेलै, अब केना विदागरी हेतै हमरा कुछ समझ में ना आबे। बाबू हो बौआ एनी आबा, गाड़ी वाला तऽ चलि गेलै, केना विदाई होतै? तऽ सोचल जी ने, सोचबी तब ने हेतै केना विदाई, सब चीज के टाइम होइ छै। उहे ना, आ 12 बजे के बाद भदवा से पड़ि रहल है कन, भदवा में फेर विदागरी हेतै ने, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबे, हम की करिए नहीं करिए से नहीं चाहिए। तो भैया अब की केना हेतै? अतः गाड़ी वाला सब नहीं है की कोई? अगर कह देथिन तऽ ठीक रहते। पाहुन गाड़ी वाला कता से एते, काल्हि के दिन में तते लगन छलै, तते लगन छलै, सब गाड़ी वाला अपन अपन साटा में गेल है ना। समझ में हमरा नहीं आबि रहल है की करू नहीं करू, जेबै केना जेबै समझ में हमरा नहीं। 12 बजे के बाद भदवा पड़ि जेतै तऽ फेर हमरा जनाइयो बंद भऽ जायत, की करू नहीं करू। सुनू ना कथी कहै छी की गाड़ी घोड़ा नहीं मिले तऽ अपना मोटरसाइकिल तऽ है है ना, मोटरसाइकिल से छोड़ दिए? हाँ छोड़ दियो ना, केना तऽ भदवा पड़ि जेतै तऽ नहीं जाय के होतै ना दाइ के। एते आदमी के हम केना लऽ जेबै, फेर सामानो सब है ना? सामान सब बाद में भेज देबै, कनि मेहमान के कहियो ना से बाद में पिकअप कऽ के भेज देब, आ ताले दाइ के लेके चलि जेतै, किया तऽ भदवा में लड़की विदा नहीं होइ छै ना। से बात तऽ ठीके कहै छी, ठीके कहै छी, एता से विदागिरी कऽ देबै तकर बाद अपन मेहमान। की कहै छी? कहली कि एना करू ना, मोटरसाइकिल से छोड़ दै छी। मोटरसाइकिल से? हाँ। और फिर सामान सब है से? सामान सब हम पीछे से जे है ना पिकअप कऽ के भेज देब। बुझियो तो जे अहाँ सबके इच्छा, अगर छोड़ देबै तऽ और बढ़िया रहते। हाँ तऽ ठीक है, मोटरसाइकिल लऽ के आबै छी। तऽ ठीक छै, आबै छी, आबै छी मोटरसाइकिल। आओ भैया आओ, देखो देखो अछैत गाड़ी हम केने छलहुँ, आ से गाड़ी वाला देखा तऽ केहन टाइम में आबि के धोखा दऽ देलक हमरा। भौजी हाँ दाइ की बात छै, कोन बात के लऽ कऽ भऽ रहल छै? कोन बात नहीं, गाड़ी वाला नहीं एलै हन का, आ देखै छी अहाँके तऽ पते है कर कि भदवा पड़ि जेतै 12 बजे के बाद, तऽ लड़का लड़की विदा नहीं होइ छै भदवा में। भदवा पड़े तऽ बढ़िया बात छै ना, अते हमरा रह दिअ ना। दाइ आब तऽ अहाँके शादी बियाह भए गेलै, हियाँ रहना उचित बात नहीं छै। आ बात इहो छै कि शादी के दिन कनिया दुल्हा जे जाइ छै वहाँ ससुरा में तऽ विध व्यवहार होइ छै सब कुछ, समझलियै? गोसाई के आगू बैठै छै, निमन सन के शुभ काम होइ छै, समझलियै? एहिके लिए हम अहाँके विदा, अहाँ हमरा कोनो अथी थोड़ा छी दुश्मन जे हम अपना ननद के भगा देबै? आँय अहाँ से तऽ हम एते लाड़ प्यार करै छी, हमरा तऽ अहाँ बेगर नीक नहि लगत, अहाँ चलि जेबै तऽ, समझलियै? अहाँ गेलहुँ यै? लाउ ना दाइ के आ मेहमान के। ठीक है मेहमान, हाँ हाँ आओ एलै गाड़ी। हाँ दादा ठीक छै, जल्दी से जा रहल छै। सामान सब केना हेतौ? ओ सामान सब? हाँ कहलिया राघव भाई, भैया कहलखुन ना पिकअप पर सामान भेजवा देबै, तो एना कर तू सबटा सामान लऽ के पिकअप पर तू अइह। ठीक है साथी, किया तऽ 12 बजे के बाद भदवा ठीक पड़ि जेतै तऽ फेर नहीं हेतै गेनाइ, बुझलह? ठीक छै जा। हाँ तू पाछे से आब। हमर घुस के ने मेहमान। बाबू विलम्ब नहीं करे जाइयो वहाँ सब। बढ़िया जेतै बाबूजी चिंता नहीं करती, बढ़िया जगह हम सब निके निके पहुँच जेबै। हाँ बाबूजी कनी दाई पर ख्याल रखबै। हाँ हाँ हम ख्याल रखबै। छोटकी कप में चाय नहीं देबै, बड़का में देबै चाय। बड़का गिलास में? अच्छा ठीक छै, हम बड़के गिलास में हम चाय पिए। रवि के माछ आ मुर्गा देबै खाय। अच्छा ठीक छै, ई चिंता नहीं करथुन। अरे हमर परिवार भेलै, हम की देबै नहीं देबै ओहि के अहाँ के चिंता नहीं करे। भोर के सतुआ देबै आ शाम के देबै मैगी बना के कनी। बाबू सब कुछ देते, मेहमान समझ गेलै, सब कुछ देते, नहीं तो आटा पिसा के दऽ दह। बाबूजी आप कथी ला घबराई छथिन? अरे इनका बेटी के हाथ थाम लिए हम तो जिंदगी भर साथ नहीं भेबै। भैया चलत ना, स्टार्ट करत ना, विलम्ब भए रहा छै। चलो पकड़ लिया, कैसे पकड़ लिया। हमर ननद रहे चल अग्नि में डुनमुन डुनमुन करे चल एको गो काम नहीं करे दे चल केमरो से आबे चला भाभी लाम नहीं काम कर दे छी काम कर दे छी। हम कहै छी अहों के परेशानी बढ़ि गेल है। हां त एना करू ना साला साहब की कोई गाड़ी वाला अगर जाय जाइत रहते हाँ। ओकरा रोक के उहा पर हमरा के बैठा देतो। से बात ठीके कहै छी एकर। अच्छा रुको देखबै कोनो गाड़ी वाला त अहाँ के बैसा देब। ठीक छै। देखियो देखियो सामने एकटा जे है गाड़ी आबि रहल देखै छियै। हां यौ साला साहब गाड़ी त आबि रहल है, रोकू त ओकरा रोकू रोकू रोकू। भैया रोकै छी। हां रोकै छी रोकै छी रोकू यौ ए रोकू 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 हे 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 रोकू रोकू रोकू। My God, अरे बाबा क्या कर रहा है, मरना है क्या मेरे गाड़ी के नीचे आके? हाँ क्या है हाँ? कैसा गाड़ी चलाता है? हाँ चलाने नहीं आते, मोटरसाइकिल लेके चला चलाता रोड पर। अरे अभी हम ब्रेक मारे और नहीं मारते तो गाड़ी चढ़ जाते ना। अरे हम तो आवाज लगावे छली हल्ला कर छली रुकू रुकू, लेकिन अहाँ नहीं सुनले तें दुआरे हमरा जे आगे में गाड़ी लगावे पड़ले। सेट अप चुप, आगे में गाड़ी शुक्र मारो कि हम ब्रेक मार दिए तो सीधा तीनों गाड़ी चढ़ जाता। अरे बाबा दूल्हा दुल्हन को लेके बाइक बाबा सवार होकर कहाँ जा रहा भैया? सर बिदागरी भेल ना ताहि दुआरे जा रहल छियै। तो ये मोटरसाइकिल भे जी कहू ड्राइवर साहब गाड़ी केने रहे लेकिन गाड़ी वाला धोखा दऽ देलकै तें दो मोटरसाइकिल पर बिदागरी करा के लऽ जा रहल छी। कहलहुँ ड्राइवर साहब अपने के गाड़ी कहाँ तक जेतै? अरे बाबा हम चुनापुर जा रहे हैं गाड़ी को लेकर। रुकू जाओ ड्राइवर साहब, उतरू उतरू। देखियौ ई तऽ हमरे गाँव जा रहल छै। अरे बाबा तुम्हारे गांव नहीं जा रहे, चुनापुर से आगे हरिहरपुर में जाना है। हैं हरिहरपुर जबै? हाँ। अरे तब तो हमरे गांव तक है, यहाँ जबै हरिहरपुर। हाँ एना करू ना हमरो सबके लेने चलू ना हमरा गांव। अरे बाबा तुम दोनों से पहले एक जोड़ा जोड़ा ऐसे ही बैठा हुआ है इसमें, आइए दिखाते आइए आइए आइए। अरे बाहर रास्ता फो फो करते हुए आया सोते हुए है। ये देखो ये देखो ये देखो, अरे इधर आइए ना सामने। अरे नहीं नहीं पहुँच लिए नहीं यहाँ सब। चल अरे हमरो सब हाँ हाँ साला चल गोर लगे छी। नीक रहू मेमा, काली की हमर बहिन के ख्याल रखबे। हाँ हाँ ख्याले ख्याल रखबे। हाँ, हाँ। भैया गोर लागे छी। नीके रहता कहलियो कि अपन ख्याल रखी है आ समय पर खाना पीना खाई है, कोनो चीज के चिंता फिक्र नहीं करी है। ठीक छै भैया। जल्दी बिठाइए जल्दी बिठाइए, लेट हो रहा है, जल्दी बिठाइए। ओनाहितो जे है चौठारी के भार लऽ के एबे करबो ना। हाँ। आ पहुंचला के बाद फोन करिहे। ठीक छै भैया। बिसरि नहि जा। हाँ हाँ ड्राइवर साहब। या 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 आओ पकड़ लियो पहुंच जो। अरे बैठा गाड़ी में। हाँ हाँ बैस गेलहुँ ड्राइवर साहब। ठीक है हम गाड़ी निकाल रहे हैं। हाँ हाँ ठीक है चलू। हाँ चलै छी। ठीक छै। हाँ ठीक छै बाय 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 पाहुन बाय बाय बाय। नीक भेलै जे गाड़ी भेट गेलै, नहीं तो तिरपल लोडिंग में बड़ा परेशानी होते मोटरसाइकिल से लऽ जाबे। अहों के काल्हे राति में बियाह भेल हन? हाँ हाँ। ओ चलू कोन गांव भेल बियाह? मुस्तफापुर। मुस्तफापुर। अपने के कोन गांव भेल? हमरो भेल अहाँ के ढोराईपुर भेल। ई पिकअप पे बैठली रे की भेलै, गाड़ी ताड़ी नहीं मिलल अहाँ के की? नहीं बात एक्चुअली में ई भेलै बाराती में जते गाड़ी आयल छलै ना। हाँ हाँ। तो और गाड़ी सब तो बाराती सबके लऽ के राइते चलि गेलै। हाँ। आ एगो गाड़ी जे रखने छलियै अपना ले ओहो गाड़ी वाला कते बड़का दहेंगली हमरा साथे केलक, ओहो भागि गेलै। बुझियौ बुझियौ धोखा दऽ देलक। अहाँ के भागि गेल, हमर पंक्चरे भऽ गेलै। बुझियौ आ ओकरा पास स्टेपनी छलै नहि, आ बुझबे कर छै कि भदवा लगे वाला छलै 12 बजे के बाद। हाँ आइए भदवा लागे वाला है 12 बजे के बाद। तो धाय धाय बिदागरी करवा के भेज देलकै पिकअपे पे। शुक्र करियो कि गाड़ी गुजर रहल छलै रास्ता से। हाँ। तो बैठ गेलियै एहि पे, नहीं तो काल्हे बिदागरी होते रहे हमरा सबके। बुझियौ हमरो साला साहब केलकै इएह बात। कहलहुँ अहाँके काल्हे बियाह भेल? किया देख के नहीं बुझाइया से? अहूँ के काल्हि बियाह भेल? अच्छा एकटा बात कहू? की कहू ना। अहाँके साड़ी बड नीक यऽ। अरे जेहन हमर साड़ी छै ओहने तऽ अहूँ के साड़ी यऽ। आ देखो चुन्नियो सेम छै दुनू के। अरे दुनू के चुन्नियो मिले छै। हाँ। अहाँ ई बियाह से खुश छियै ना? अब जे मतलब अब जहाँ शादी कर देते वही ना रहबै। की करबै अब जे जीवन साथी मिल गेल नसीब में ओकरे साथे रहे पड़तै। सही बात है, लेकिन देखियो अपना दुनू गोटे दू गो दुल्हन एक ही गाड़ी में जा रहल छियै। भगवान एहन नीक लागे छै ना। खैर कोई बात नहीं, हमरा पता नहीं क्या नींद जिका लगैया। हमरो के एना चुनी लगे छले। पानी पी लीजिए ना, प्यास लगता होगा आपको बहुत। नहीं नहीं प्यास नहीं लगल है हमरा। अहों के कुछ लेवा के या? नहीं। अगर किछ खाए के मन करे या त कहू हमरा। नहीं कुछ नहीं। नहीं नहीं मोटा में रोटी आलू आ सोयाबीन के सब्जी है कन कहू त दू। नहीं नहीं हम सब त खा के एबे केलो। ओ एबे केली। चलो कोई बात हम नहीं खा। पानी तानी पियब? नहीं नहीं पानियो नहीं पियब। ये ड्राइवर साहब कैसे चलाते हैं गाड़ी हो? अरे क्या हुआ, का इतना हल्ला कर रहे भाई? हाय एना ब्रेक मारल जा है, एना में तो मुंह कान तोड़ दे भागतू तो। अरे बाबा इतना दूर से तो गाड़ी चलते हुए आए हुआ है तो रेस्ट नहीं लेंगे? है अहाँ के गाड़ी रोके के चलते पहले कह देती रहा ने तब ना रोकती रहा गाड़ी, मुंह कान फोड़ देबे केकरो। अरे बाबा पिकअप में बैठा हुआ है, कोनो प्लेन में नहीं, और भी हम फ्री में ले जा रहे, पैसा नहीं लिए जो आकर के बात कर रहे हमसे। खबरदार आकर के बात नहीं कीजिएगा। हाँ चुप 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 भ गेलै जे बात भेलै से फोन कर देते यो। हटाओ न फ्री में ल जाए त केकरो। मुंह नहीं लगाओ ड्राइवर से, मुंह नहीं लगाओ। कहली चोटो लगल की? ठीक है हटू त कनी हमरो कनी पूछे। कहलाऊ अहाँ का चोटो लागल? नहीं नहीं मारो भाई। एक तो फ्री में बैठाए हैं आ कितना हल्ला कर रहा है। कहलाऊ गाड़ी जब रुकल छै त चलू ना फ्रेश भ जाइ छी। ठीक है कहै छी चल। अरे भैया गाड़ी रुका जाके फ्रेश हो जाइए, हम भी फ्रेश होकर आ रहे हैं। जाइ छियै ड्राइवर साहब, अहाँ के कोई कोई जरूरत नहीं। चलू सारू भाई आराम से उतरू। चलू आगे चलू चलू। आगे में कते ज्यादा गर्मी छै ने। काल्हि से हम जखनी से बियाह दान के विध शुरू भेलै तखन से ई घोघ तन्ने तन्ने त लगे हम मरि सहि रहल। बाप रे कते गर्मी छै, गर्मी के मारे लगे मरि सराब। आ से अते गर्मी में हमर भौजी दाइ हे कतबो किछो भ जायत लेकिन घोघ नहीं हटायब, केकरो अपन मुंह नहीं देखायब। कहाँ से एलियै कहाँ जाइ छियै कते दूर एलियै नहीं एलियै कुछो पता नहीं, घोघ के तर सब कुछो नहीं देखाई दे। आँय कहियो त एहन गर्मी में अते अते रहत के घोघ तन्ने कहियो त। आँय मिथिला में इहे परंपरा छै, कन्या मनिया के जाय लड़की के शादी भेल कन्या मनिया बनल की एते नहत के घोघ तानू। हमरो साथ तो इहे बात छै, हमरो मम्मी कहल के हन कि कितबो कुछ हो जाए त माथा पर के घोघ नहीं हटैये। हाँ लेकिन की कहू हे बैठल बैठल त हमरा माथा खराब भेल लगे, जरा डाँर पीठी टूटल जाइए। एगो बात कहू? कहू ना। कनी अहाँ एम्हर घसकि जाब ओहि कात हम ओहिमे लग के बैठ रहै छी और जाइ छी कनी। कोनो टेंशन नहीं छै। हां कनी घसकि जाब ओहि कात। हां बाप रे कनी अड़ि के हम बैठ जाब त कनी आराम मिलत नै। हां बेटिया के दैया अब कते दूर है के नहीं है के कते टाइम लगते नहीं लगते तब कनी हम एक नींद मारि लै छी नै। हमहूँ कनी सोच रहल छी। आउ यो भ गेलै बाप रे बाप। चढ़ा दू? हां यो कनी कनी धक्का मारू ऊपर से। हो गया भैया फ्रेश? हां हां यो हां यो बैठिए। भ गेलिए चल बैठिए बैठिए जाओ जाओ वहां हो गया। गाड़ी स्टार्ट करू जाओ। हां गाड़ी स्टार्ट करू चलू। बाप बाप बड़ा समय नहीं गेलै। बुझ पड़े सब सुति रहले की? हमरो बुझाई दैया सब सुति रहल। रात के थाकल मारल है नींद। हां यो करके बैठिएगा। अच्छा ठीक है। यो ड्राइवर साहब काला चुनापुर के मोड़ पर या त रोक देबै। हां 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 करके बैठिएगा, निकाल ले गाड़ी को। ठीक है चलो चल। ला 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 हो या हो रमताना तू सामनावा बेटी के दुभाने लाहौरा ना होंगे जुदा ये मेरी धड़कने सुन रहा है खुदा। यूं ही नहीं बेचैन हूँ, यूं ही नहीं बेताब। बुझा गाड़ी कथी ला रोकि देलकै आय कथी ला रोकि देलकै चुनापुर वाला के छी ओ ड्राइवर साहब हां हां अरे चुनापुर वाला त हमही छी आबि गेल चुनापुर उतरू उतरू काल आओ चलू अपन गांव चलि एलियै चलू आओ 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 ओरिया ड्राइवर साहब हां भाड़ो दिए पड़तै अरे जाइए भैया भाड़ा देना पड़ेगा जाइए तो भाड़ा छोड़वा दिए आप लोग सब कहते भाड़ा देना पड़ेगा बात ये है और या के आराम से आओ हम अंदर आबि सकै छी की दाई तो फोफ काटि रहलै या यो बौआ यो भौजी उठू ना पानि लऽ के एलहुँ हेँ कहलियै कि गर्मी में एते गर्मी में एलियै तऽ लिअ पानि पी लिअ आब सुतल रहल छै हैत कि कपड़ा तपड़ा खोलब नहि हैब धोअब आ खाना पीना खायब नींद लागि गेल कनिया भरो राति जागले छी भौजी कनिया के पानि कनिया के लिए जे रखने छियै से पहिले लऽ लै छी कनिया बुझी हम लागे छै जेना भैंसुर तेनते मुँह झपने छै हे हम अहाँके दियादनी भेली आ हमरा से आब मुँह झपबै आ तऽ दुनू गोरा के साथे रहे के छै आ तैयो मुँह झपने बुझियौ अहाँ कहै नहि छै यौ कि आब हम भौजी आबि गेली धीरे धीरे भौजी चिन्है लगत अखन लाज लागैत हेतै नया नया हमरो से सुन्दर हेतै हमर दियादनी देखै छी कनि मुँह देख लिअ ने अपने कोनो आन छियै अपने से उघार नहीं तो अहाँ देखा दिया ना ओह अहाँ अपने देख लिया कोनो आन छी हमर आय अहाँ हमर अपन भौजी छी अहाँ के दियादनी ये किछ दिन के बाद दुनू दियादनी मिल के खाना पीना बनायब कान के झुमका सोना के बना के कहने रहियै कि हमर छोट दियादनी एतै तऽ ई झुमका जे छै से देबै कियाकि साउस तऽ नहि छै तऽ साउस के फर्ज तऽ हमही ने निभेबै बड़ जे जेठानी छियै कनिया हैया है ई लिया कान के झुमका जे छै ई हम अहाँ के जे छै मुँह देखाय में दै छी ई लिया पैसो लिया आ आब जे छै हमरा कनि मुँह देखा दिया कियाकि आब हमर जे छै सबर टूटि रहल यऽ कि हमर दियादनी के कनि कखन भौजी ओतबे पाइ से नहीं है बेसी के दे पड़त यो आब की आब तऽ सब चीज जे छै आब एकरे भेलै आँय कि ककर दोसर के सब चीज देबै धीरे धीरे ना अखन जे छै फिलहाल कनि हमरा मुँह देखे दिया यो देख लिया कोई बात नहीं अरे बा मुँह उठा मुँह उठा के ई के देख रहलियै यो बौआ यो की भेल यो अहाँ ई कोन लड़की से बियाह कऽ के चलि एलियै कोन लड़की से बियाह कऽ के चलि एलियै अरे उ लड़की नहीं छै जकरा से बियाह अहाँ के होल ई तऽ दोसर लागे छै अरे देखने चलिए ओकरा हम तोरी बहिनी ई कतऽ से चलि एलियै भौजी अरे वएह तऽ हम कहि रहलियै हन मरबै है आप कौन है अहाँ के छियै बुझाओ बुझाओ उएह तऽ बात हमहूँ पूछि रहल छी कतऽ से चलि एलियै हमरा घर में भूख तऽ नहि छलौ और अहाँ हमर हाथ पकड़ के लऽ के चलि एलियै तऽ हम नहीं समझ पेलियै कि अहाँ हमर दुल्हा नहीं छियै बुझक बुझक हमरा बुझाया उएह पिकअपे में हेरा फेरी भऽ गेलै पिकअप में हेरा फेरी भऽ गेलै गाड़ी की भऽ गेलै जे ये भौजी की बताबू बाराती वाला जते गाड़ी गेल छलै सब तऽ राइते चलि एलै आ एगो गाड़ी के घेर के रखने छलियै कहलियै कि दुल्हा दुल्हिन बैस के आब ओहिमे आ से उ गाड़ी वाला दहेंगली कऽ देलक आ उ ओतऽ से भागि गेलै आ बुझियौ केना केना कऽ के एलहुँ हमर साला साहेब आधा रास्ता साहब छोड़लक मोटरसाइकिल से आ तकर बाद रास्ता में देखलहुँ पिकअप आ ओहि पिकअप में इहो सब बैसल छलै बुझलियै और पता है नहीं चले कि हमर कनिया के है एकाएक हाथ पकड़ लिया लेने चलि एलियै किया कि दुनू गोटा के साड़ी छलै लाले लाले चुनरियो लाले लाले पता ओहिमे नहीं लगलै भौजी हे भगवान केलहुँ ना अहाँ सत्यानाश सत्यानाश केलहुँ राघव कतऽ रहि गेलै अरे राघव भाई तऽ रहि गेलै ओतै कहलकै कि तू सब तो बढ़ हम आबै छियै सामान लऽ के ओ तऽ ओतै छोड़ि देलियै सामान लऽ के एतै अहाँ सबके गाड़ी नहि भेल तऽ अहाँ सब पिकअप में एलियै हन हमर समझ नहीं आबि रहल है ओतऽ हमर दुल्हा हमरा खोजैत होतै अरे हमरो तऽ दुल्हिन ओतऽ हमरा खोजैत हेतै हम नहि परेशान छी उ नहि परेशान हेतै कहलो आइ अपना आरके सोहागरात छै और हम चाहै छी कि अहाँके किछु गिफ्ट दू। सोना के औंठी बनवा के लेली हम सोनार से। अहाँ अंगूर लाउ, हम पहनाबै छी अहाँके। कहलो कनि अपन घूंघट हटैतियै रहा और हम चाहै छी कि भरि मन अहाँके देखू। अरे शर्माउ नहि, अरे आब तऽ जिंदगी भरि साथ रहै के है, एहिमे लाज कोन बात के। थोड़ा घूंघट उठा दियौ ने। आते हाँ बेताब जी हमर मुँह देखेला तो अपने से घूंघट हटा दियो। अच्छा हाँ हमरे हटावे पड़तै? हाँ। नहीं हटेबै कोनो बात नहीं, हम हटा लै छी। ई की हम देखै छी? हैं अहाँ के छियै? हम अहाँ के कनिया। है अहाँ हमर कनिया थोड़े छियै, हमर कनिया तऽ हमरा साथ आबै छलै। अरे हमरा तऽ पतो नहि छै कि हमर दुल्हा के छै, कियाकि अपन दुल्हा के तऽ हम देखने तो नहि छियै। तो हम कोना के पहचानबै कि हमर दुल्हा के छै नहीं छै? देखू हमरा साथे अहाँ के शादी नहीं भेल किया? नहीं अहाँ के साथ हमरा नहीं शादी भेलै, हमरा तऽ केकरो और से शादी भेलै। अहाँ के कनिया दोसर कोई रहे? हाँ। तो फिर हमर दुल्हा के छला? अहाँ के दुल्हा हमरा बुझ पड़े है जे दुल्हा हमरा साथे पिकअप में बैठल छलै उहे एकर घरवाला छलै। तोरी बह उधर हमर कनिया अपने हमरा खोजे होते, कोन हाल में होते नहीं होते कोनो था पता नहीं। कोन जब हम अपने से अहाँ के गाड़ी पर बैठा देलहुं, सब कुछ समझा बुझा देलहुं आ कहली कि घर पहुंच के अहाँ फोन करब, तो फिर केना हेरा फेरी भऽ गेलै? अरे भैया केना नहीं हेतै हेरा फेरी, केना नहीं हेतै? आइ देखियो इहो दुल्हन आइया लाल साड़ी पहने छै, लाल चुनरी ओढ़ने छै, घोंघट में छलै। अहों के बहिन लाल साड़ी आ लाल चुनरी ओढ़ने छलै आ घोंघट केने छलै, उएह में ने हमरा मिस्टेक भऽ गेलै। अरे कहली ई सब बात आब छोड़ू, अब ई बताओ कि अहाँ के बहिन एतऽ केना एतै, ई दुल्हन केना जेतै? अरे जेतै ना, एकरा से सारा पता पूछ लै छियै आ सारा पता पूछला के बाद एकरा घर पहुंचा देबै। आ हमरो बहिन कोनो मूर्ख थोड़ी है, ओकरो एड्रेस पता सब पता है, ओतौ के लोग ओकरा पूछत होतै, ओकरो पहुंचाबे ला एबे करते। अहाँ सब घबराय किया छी? हम पता पूछत पूछ चलि एली हन। भौजी भौजी हैया देखी, बाप रे बाप हमरा चिंता हो चले कि अहाँ केना हैया ई कनिया छै। देखियौ आइ भैया केहन छी? अरे दिक्कत नहीं ना भेल? नहीं गोर लागै छी। नीके रह बहिन, नीके रह। कतऽ तू चलि गेल छली? हमरा सबके तते हमेशा होइ छल जे बाबा टेंशन से हालत खराब होइ छल हमरा सब। हमरा तऽ पते नहीं चललै कि हम केना के हुनका साथे चलि गेलियै। यही जी आदमी हम तऽ बड़ी बेसब्री से अहाँ के जे छै मुँह देखेला, जहन जे देखलियै तऽ हम तऽ अकचका गेलियै कि हमर दियादनी तऽ छलै कोई और, लेकिन ई के चलि एलै। ई तऽ भगवान के शुक्र छै जे सब आदमी मिल गेलो, एहिमे चिंता के कोन बात छै। अरे सहिए कहलियै, हमरो अंदेशा लागल छलै कि हमर कनिया कतऽ चलि गेलै। ठीक छी ना? कोनो दिक्कत नहीं ना? कोनो दिक्कत नहीं देलहुं अहाँ कनिया के, अब ल जा सकै छी। अरे सारू भाई घबराय किया छी? अहाँ के कनिया के कोनो दिक्कत हम नहीं देली, पूछ सकै छी। चलू बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा कनिया के अतऽ तक पहुंचा देलहुं। अरे दुल्हन जी घर आए खुशियां भर भर लाए, दुल्हन जी घर आए खुशियां भर भर लाए, दुल्हन जी घर आए खुशियां भर भर लाए। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु देख लेलिए कि केना दुल्हा दुल्हिन हेर फेर भ गेलै, एकर दुल्हिन ओकरा पास और ओकर दुल्हिन ओकरा पास चलि गेलै। और ई सब किया भेलै? जे हेर फेर के मेन कारण छलै घोघ। देखबै अहाँ सब कि गाँव घर में कहल जाइ छै कि कनिया मनिया जे नवकनिया रहै छथि तऽ हुनका घोघ नहि हटायल जाओ, कोई मुँह नहि देखबाक चाही, ताहि दुआरे कनिया सब एते एते घोघ कऽ लै छै। और ओहिमे बहुत कनिया के तऽ इहो नहि पता रहै छै मतलब के हमरा दुल्हा लागत, के भैंसुर लागत, के ई लागत। धीरे धीरे जब कनिया अपना ससुराल में जाइ छै तऽ ओतुका लोक ओकरा धीरे धीरे पहचान कराबै छै कि कनिया अहाँके ई दियर यऽ, ई छोटका बौआ यऽ, ई भैंसुर यऽ, ई एना यऽ। लेकिन घोघ के नीचाँसँ ओ किछु नहि देख पबै छै कि आखिर कतऽ की जा रहल छी, के आदमी के छै। तऽ ई हम नहि कहि रहल छी घोघ हटा दियौ, घोघ नहि रहबाक चाही, लेकिन जतऽ जरूरी छै, जे अपन मिथिला के जे संस्कार छै, जे परंपरा छै, उ तऽ रहबाके चाही, लेकिन जतऽ जे जरूरत छै ओतहि रहबाक चाही। अब हर हमेशा एक नवकनिया एक नवदुल्हिन अगर हर हमेशा घूंघट लगा के रखे तऽ ओकरा केना पता लगतै जे कतऽ के की छै और ओतुका वातावरण की छै। आइ घूंघट में छलै हन दुल्हिन, दुनू दुल्हिन घूंघट में छलै हन, ताहि दुआरे तऽ नहि देख पेलकै कि हमर घरवाला कोन यऽ। सीधा हाथ पकड़लकै आ ओकरा दुल्हा लऽ कऽ चलि गेलै। ओ लड़की देख भी नहीं पेलकै कि हमर घरवाला छै कि दोसर छै, कियाकि ओ घूंघट में छलै हन, अपन संस्कार में अपन कायदा कानून में छलै हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे विध के जतबे जरूरी छै ओतबे रहबाक चाही, हद से ज्यादा हेतै तऽ उएह विध कखनो कखनो जे छै से खराबियो करै छै और एनाहिते गड़बड़ियो भऽ जाइ छै बियाह शादी में। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो लऽ कऽ फेर आगे अपने सबसँ मिलब। फोफी जी आबि चुकल छथिन और नया नया वीडियो अपने सबके बीच में आबि रहल है। हर रोज बढ़िया बढ़िया वीडियो देखऽ के मिलत, कॉमेडी वाला वीडियो, ज्ञानवर्धक वीडियो देखऽ के मिलत। तो हमर सबके YouTube channel AM film production के सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी के मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करब, हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। जे लोग सब्सक्राइब केने छथिन चैनल के उ तऽ ठीक छै, जे जे नया लोग छथि उ बेल आइकन के दबा दियौ और नोटिफिकेशन ऑन कऽ दियौ, ताकि हर दिन जे हमसब बनबै छी उ नोटिफिकेशन अहाँ तक जाइत रहतै। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।